बुआ खिलावल मिश्र के घर कोन छै? हम गूगल मैप नहीं छी, हमरा से नहीं पूछू, आगे बढ़ू। बबजट जी अपना छ ने? आगे जाओ आगे। हाँ मोती, गहूम केना लेबहक? नहीं 25 रुपए नहीं, 26 नहीं, 24 25 नहीं, 26 25 26 चलै छै। हाँ ठीक छै, तऽ काल्हि आबो ने। ठीक, सब ठीक ठाक छै। यौ ठीक। आ खिलावन मिश्र के घर देखने छियै अहाँ? की बात? हुनकर बच्चा हमरा लग पढ़ै छै। हाँ। 2 महीना से एबो नहि करै छै। ओकर आ नहि 2 महीना से फीस लऽ के आयल है। ए ओ बच्चा के अहाँ पढ़ा रहल छियै ने, तो 2 महीना के फीस नहि देलक है? नहि, नहि देलक है। ओ नहि देलक है ने, मन नहि खे, घर तऽ बगले में छै, अगर जाय चाहब तऽ जा सकै छी। ओ पप्पा, अहाँ लेल खुशखबरी लऽ के एलहुँ हैं। यह बच्चा के तुम ट्यूशन पढ़ाबै छियै? अरे तू साला खत्म छै तू। की आब की भेल आगे? कते बढ़िया खुशखबरी लऽ के पैदो भेलै गलत टाइम में, अब पहुंचो जात गलत टाइम में। मतलब अहाँ हमरा गलत रास्ता पर लऽ जाइ की भेल सर जी? अहाँके पप्पा तखन कहै छलखिन खिलावन मिश्र घर ओ छै। हाँ, हैया छै हमर पप्पा खिलावन मिश्र, तऽ अहाँके पप्पा छियो रे? तऽ कथी? मौसा के तू पापा बना दी। भले हम मौसी तोरे के ओ सब काम करै छी, लेकिन छी तऽ हमरे बाप ने, तऽ बापे ने कहब। नहीं अगर हम सुनू, की अगर अहाँके मौसा की दिक्कत है सर जी? की दिक्कत है? बौआ, नहि पढ़ऽ के लेल अबै छहक तऽ कम से कम फीसो तऽ दऽ फीस देब। चाही? हाँ, फीस वाह, चाही। फीस दऽ दे इनका। एहि बार लेबो तो जो फीस जे देलियो से की केलही? फीस जे देलियो, अब 2 दिन के बाद जे फेर रिटर्न मांगि लेले, बौआ कनी दे तऽ हमरा काज है, कनी गहूम में बिया छिटक या तऽ देने छलहुँ, तुरंत बिसरि गेलियै। अच्छा खाद जे तू लायल छलू पाइ के? हाँ। की कहै छी? अच्छा ओ मास्टर के पाइयो मंगबै छौ मास्टर? हम नहि, तऽ नहि मास्टर भऽ गेलै क्लियर, छोड़ देले ट्यूशन, तऽ आब पाइ कथी के देबै? सएह ने? हाँ। अरे बौआ मास्टर ठीक छथुन? हाँ, एक नंबर, बढ़ियो पढ़ाबै छै। ओ तू बढ़िया पढ़ै नहि छै। पढ़ै की बात की करै कहै छै छथुन? पप्पा? अभी कते दिन से नहीं जा रहल है ट्यूशन? 2 महीना से नहीं जा रहल। आ तकर बाद तो फीस मंगेलखिन हँ। तऽ हुनका महीना लागल तऽ फीस तऽ चाहबे करी। आ तऽ पढ़ऽ नहि जाइ छी तू? पढ़ऽ जाइ छियै। पढ़ऽ जाइ छी नहि, इएह देखै छियौ अबै की छौ तोरा। हाँ तऽ कहियौ मास्टर साहब, केना अहाँके पधारलहुँ? हम तऽ फीस लेबऽ के ओ एलहुँ। तऽ हमहूँ बुझलहुँ फीस लेबे एलहुँ, हमसब पहिले मास्टर फीसे लेबऽ अबै, दर्शन देलियै अहाँ। बगले में दोसर गाँव में काम छलै। अच्छा। आ ई बच्चा 2 महीना से आबियो नहि रहल यऽ। अच्छा। आ 2 महीना के फीसो बाकी छलै, तऽ कहलहुँ जे लगे हाथ इहो काज कऽ एली। मतलब अपना फीस ला अहाँ चलि एलियै, और 2 महीना से बच्चा नहीं जा रहा है, एको बेर अहाँ सोचलियै ई बात के? तें नहि एलियै जे लगे हाथ दुनू बतिया लेबै ने, गार्जियन के तऽ देखने नहि छलियै, तब देखतियै कऽ बच्चा के एड्रेस मंगलहुँ तऽ एड्रेस नहि दै, केना केना पूछि के एलहुँ, अहीं के एखन पुछलहुँ तऽ अहाँ कहै छलहुँ ओ घर छै। अच्छा, कते दिन बगल में आयल छलहुँ घूमऽ कते टहलऽ? दिन से पढ़ाबै छियै? 2 महीना से। 2 महीना से कोचिंग चलि रहलै अहाँके? नहि, कोचिंग तऽ हमर 6 महीना से चलि रहलै, बच्चा 2 महीना के एखन केला गेल है। ओ अहाँ नहि ने छी एहि इलाका में एखन नहि एलै। ओहिसँ पहिले कतऽ पढ़ाबै छलहुँ? एहिसँ पहिले बेगूसराय में। हाँ, बेगूसराय में पढ़ाबै छलहुँ। ठीक, तऽ फीस के तऽ व्यवस्था कनि छै समस्या। बड़ी पहिले तऽ अहाँ अथी नेने छियौ, चलितहीन आदमी राति में घर पूछो। ई बात अहाँ कहि के मिजाज गरम कऽ देलहुँ हेँ, एहि बात कहीं ठंडा ठंडा मंगाओ। ठंडा मंगाओ, ठंडा मंगाओ। की अहाँके खून गरम भऽ गेल? खून गरम भऽ गेल। तऽ ओहिके लेल अहाँके ठंडा करै लेल हम ठंडा मंगाओ। ठंडा मंगा लिअ, बच्चा के पढ़बऽ बहुत मेहनत लागै छै, तऽ एते तऽ अहाँ कहि सकै छी। अगला मास्टर आयल छलै चाय पर, अपन कहाँ पहुँच गेला ठंडा पर। आही ला लोग गलत टाइम से तू जब पैदा लेने चला आ की गलत सब बात तुरंत बेइज्जती करवा दे, ओ सब बात बजै छै लोग। तऽ कहलियै सर जी ठंडा के तऽ बहुत दूर छै दुकान, अखन गहूम बिकेबो नहि केलियै, अहाँ आबै से पहिले के अन्दर पहिले बात करै छलियै। अखन लाइनो कटल छलै। बच्चा खाना कहियो ने बनल एक गिलास पानि पिया दे, देखै थाका एलहुँ हेँ तऽ कम से एक गिलास पानिओ तऽ पिया सकै छी। कल 6 महीना से खराब छै से इनका मालूमे नहि छै। आ फीस लेबै लेता पानि जे पीबै छी डबरा के, डबरा के पानि पीबै छी तू, जल नल के हमसब पानि पीबै छी। ये तो जल नल डबरे के बराबर है ने। अच्छा। कोन बढ़िया पानि में से निकलैया? तऽ बढ़िया पानि कतऽ से हेतै? जे सब पीते सएह ने पीबही। हाँ तऽ पियऽ पड़ैया मजबूरी तो में। नहीं छै पानि तऽ की, और कल के धसाबो नहीं है तो जले नल के पानि पीबै, तो और कहाँ से पानि लेबै? तऽ अहाँके पानि के जे समस्या जे अहाँ बता रहल छियै, अहीं के बगल में, अब अहाँके गांव के बगल में हुआ चाहे कहीं कहीं कहीं, कहू ने, कहू ने, कहू ने। जे कीर्तिक आरो वाटर के सप्लायर छै। गोलू बाबा? हाँ हाँ। ओ कीर्ति आरो वाटर? हाँ हाँ, कीर्ति आरो वाटर। हाँ हाँ। नहीं बुझलियै सर जी, पानि तऽ लऽ लेबै लेकिन बाबू के जेब से पाइये नहीं ने निकलतै। बाबू के अखने फोन पर सुनलहुँ हेँ जे 25 रुपए के 26 रुपए गहूँम बेचै छलथि हेँ। बाबू गहूम बेच के अकाउंट में पाई जमा करत कि पानि खरीदत? ना तो पानि मतलब डबरे का पानि पियब ने। नहीं नहीं, गहूम खरीद के लाओ तो बेच के लाओ आ तोरा पानि पिलाओ। तऽ की तऽ पानि कते बढ़िया खुले से बुझै छै सब हमरा पानि नहि मिलै छै। पिएबै तऽ नहि पिएबै, लेकिन घर में जे धिया पुता छै, फैमिली छै, तऽ हिनका लेल कल ठीक करवा दियौ। ठीक छै अहाँ। एना अहाँके नहीं, नहीं, नहीं। टीचर आयल है, काल्हि भऽ सर कुटुम आयत दलान आप पर। अगला बेर से अहाँ आयब तऽ कीर्ति आरो ऑटो पानि वाटर। वाटर ने। हाँ, कीर्ति आरो वाटर वएह तऽ के पानि मिलत अहाँके। बाबा के हम फोन ठंडा। कऽ देबै गोलू बाबा के, ओ भेजवा देथिन एगो डब्बा। तखने मंगवा देलियै। अच्छा, हम फोन कऽ दै छियै गोलू बाबा के, अहाँ कहि देलियै ने पानि बढ़िया होइ छै ने। कनि लगे हाथ कनि किछु दऽ देतियै, पैसा तऽ आयल छै तऽ एको महीना से दऽ देतियै। यो सर जी, चल जाओ, गहूम तो नहीं बिकेले एखन, आब जाओ। आ अखबारे सुनबो केलखिन है 26 आ 25 रुपया बात भऽ रहल छलैया। जाओ ने, कहिया आब अहाँ झूठे हमरो के सब्जी तब्जी लेबऽ के रहैया बच्चा के। पहिले सब्जी की खरीद मेहनत के एलहुँ करै हेँ। छै। कभी सब्जी खरीद के एलहुँ हैं।